नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, हम एखन जनकपुरक अरगज्जा सर पर छी। अरगज्जा सर मने जानकी मंदिरक बगलके पोखरि। एहिठाम बहुत महत्वपूर्ण छठि पूजा होइए। महत्वपूर्ण एहि सेंसमे जे जनकपुरक गंगा सागर, धनुष सागर लगायतके मे तऽ होइते, लेकिन एकर जे व्यवस्थापन छै मिथिला समाज सेवा समिति ओ एकर कऽ रहल छै आ वर्षोसँ कऽ रहल छै। तऽ एकरा एहिबेर केना कऽ रहल छै, हमरा सब लग दूटा महत्वपूर्ण व्यक्ति छथि। एकटा मिथिला समाज सेवा समितिके अध्यक्ष जितेंद्र शाह जी आ तहिना दोसर एहि वार्डके अध्यक्ष मिथिलेश कर्ण जी। तऽ हमरा सब लग सबसँ पहिने जितेंद्र जी, एहिबेरके तैयारी केना भऽ रहल छै? नमस्कार सबके, हम जितेंद्र कुमार शाह, मिथिला समाज समितिके अध्यक्ष। ये साथ साथ हम अहाँ सबके छठ पूजाके शुभकामना भी व्यक्त कर रहल छी सम्पूर्ण जनकपुरवासीके। आ रहलै बात कि छठ पूजाके तैयारी हमसब विगत सालसँ भी ई साल बहुत ही अच्छा रूपसँ मना रहल छी। अहाँके लाइट व्यवस्थापनसँ लऽ के, टेंटसँ लऽ के, सुरक्षा व्यवस्थापनसँ लऽ के हर चीजमे हमसब अपन निगरानीमे एकदम पहिलेसँ आओर बेहतर होइके के कोनो दिक्कत नहि होइ छठि पूजा करै लागि आबैवला सबके लागि आ यात्रु सब जे भी बाहरसँ अबै ओकरा सबके लागि सहज रूप केना बनतै के ओहिपर हमसब ज्यादा फोकस कर रहल छी। एहिठाम हमसब देख रहल छी टेंट वगैरह सब सबटा लागि गेल छै। कतेक एहिठाम अहाँके घाट पर कतेक गोटे पूजा करतै? घाटमे अहाँके स्टॉल होइ छै? स्टॉल स्टॉल नहि होइ छै अहाँके, एगो कुरबार होइ छै। अच्छा, हँ। एक कुरबार भेल आ 5 गो अरक आयल एक एक फैमिलीमे से। ओहि हिसाबसँ लमसम लमसम हमरा बुझाइ कि 250 से 300 फैमिली अबै छै। आ ओना अरकवला अलग है आ कुरबार अलग है। और कुरबार मतलब 250 300 मे हरारीमे अबै छै। एहिठाम 10 नम्बर वार्डमे ई स्थल छै, तऽ स्वाभाविक छै जे ई वार्डके जिम्मेवारी ओहुना बढ़ि जाइ छै। आ हम देखै छलियै पहिलहो जे छै से मिथिलेश कर्ण जी पहिनहोसँ जे छै से एहि पूजासँ जुड़ल छथिन। अपनेके जुड़ाव केहन छै अध्यक्ष जी? देखल जाय सबसँ पहिले ई छठि पूजा छै। हँ, धन्यवाद अपनेके जे ई छठि पूजा एहि घाटके सम्बन्धमे विगतमे अहाँके की होइ छलैए जे एकटा व्यक्ति व्यक्ति एहिठाम जनसंख्याके कम भेलाके कारण पहिलेसँ छपै छलै, लेकिन जब घाटके व्यवस्थापन भेलै, मिथिला सेवा समितिके जब एहिठाम अग्रता लेल गेलै तऽ मिथिला सेवा समिति एकटा अपना अथी अधीनमे लऽ कऽ ई छठि पूजा करबै छलैए। जे श्रद्धालु सब अहाँके केओ कतहु जगह नहि भेटल तऽ एहिठाम आबिकऽ निःशुल्कमे अहाँके ई पूजा होइ छलैए, घाटके उपलब्ध करायल जाइ छलैए। जेकि विगतमे हमसब एहिठाम मिथिला सेवा समितिसँ जुटल छी, एकटा सदस्यताके सदस्य भेलाके नाते सेहो जुटल छी। तऽ ओहि हिसाबमे अहाँके एकटा जे सदस्य सब छलाह या अथी छलाह, मतलब ओ अपन अपन शक्तिसँ सेहो भऽ रहल छलैए। आओर विगतमे हमसब एकटा चिट्ठाके माध्यमसँ एहिठाम अहाँके काज करै छलियै, जे चिट्ठा अहाँके 10 रुपैआसँ शुरू केलहुँ, 20 रुपैआ भेल, 20 रुपैआसँ 50 रुपैआ, एहि किसिमसँ चिट्ठाके लऽ कऽ जे चिट्ठासँ आमदनी होइ छलैए ओकरा देल जाइ छलैए। ओहि हिसाबसँ अहाँके एकर व्यवस्थापन होइ छलैए, टेंट होइ छलैए, बिजली होइ छलैए, अन्य सब सर सफाइ समेत होइ छलैए। ताहि हिसाबसँ मतलब कयल जाइ जा रहल छलैए। अहाँके हम पहिलेके बातमे जेबे करब, अभिभावकीय भूमिका केहन रहै छै? अभिभावक भूमिका अहाँके कहल जाय तऽ अपन जे दायित्व छै ओहि दायित्वमे हम लागल रहै छी। अखनो देखल जाय सर सफाइके लेल अहाँके नगरपालिका द्वारा जे एहिठाम छलै गन्दगी, अखनो वा केराके थम खसल छै, ओहो अहाँके पूरा छिलका लगा देने छलियै, जे स्काइवेटरसँ उठबाबऽ पड़ल, गाड़ी मंगवाके स्काइवेटरसँ उठाबऽ पड़ल। जे यथाशक्ति वार्ड स्तरसँ भऽ रहल छै से हम कऽ रहल छी। जितेंद्र जी, नगरपालिकाके सहयोग कते अछि? नगरपालिकाके विगतमे भी हमरा सबके हमरा अपना कार्यकालमे 50,000 रुपैआके सहयोग अबै छलै, लेकिन स्थानीय वार्ड मात्र करै छलै, स्थानीय निकाय से अहाँके नगरपालिका से मात्र मिलै छलै, न कि 10 नम्बर वार्ड से 1 रुपैआ और एकोटा स्वीपर भी हमरा सबके उपलब्ध नहि होइ छै। ई अरगज्जा पोखरिमे तीजके बहानामे 5 लाखके बजट निकलै छै, लेकिन हजारों आदमी 10 नम्बर वार्ड नंबर से जुड़ल व्यक्ति जे छठ पूजा कर रहल छै ओकरा नाम पर 1 रुपैआ भी नहि वार्ड से सम्बन्धित भऽ रहल है। तऽ ओहिके लेल अहाँ सब प्रयत्न की करै छी? हमसब प्रयत्न कर रहल छी। अहाँके छठिके विगतके बाद हम वार्ड ऑफिस घेराव करब मिथिला सेवा समिति, हम अहाँके वचनबद्ध छी। सब अरगज्जा पोखरिमे हम अहाँके बद रहल छी, छठि पूजाके बाद 10 नम्बर वार्ड अध्यक्ष के वार्ड ऑफिस हम सब घेराव करबै, कार्यान्वयन ओकर मांगबै। की केना छै हम सब ओकर प्रतिबद्धता दऽ रहल छी। लेकिन एहिठाम जितेंद्र जी, ई तऽ अहाँके वार्ड अध्यक्ष जी भऽ सके वार्ड कार्यालयके अपन किछु बाध्यता हेतै, लेकिन वार्ड अध्यक्ष जी तऽ अहाँ संगे घाट पर देख रहल छी। अहाँ अभी देख रहल छी। अच्छा। लेकिन अहाँ देखले होबै कि घाट के अवस्था देखियौ, अहाँके पोखरि के रेलिंग के अवस्था देखियौ, कते साल से अपनो भी पत्रकारिता कर रहल छी, एकर रेलिंग के अवस्था कथी है, ई कोन वार्ड में पड़ल छै, 10 नंबर वार्ड में पड़ल छै, एकर केना होतै? हुनका दोसर चरण छै, दोसर चरण में अभी तक की प्रयास करल कि पोखर के लागि यात्रु दुनिया के अबै छै, गाय भैंस एहिमे घुसै छै, सुगर के विकाल चलि अबै छै, हुनका लागि कथी करल कि वार्ड पोखरी के लागि? मने वार्ड के अहाँ जे छै से अपेक्षा चाहै छी जे एहि पोखरि के सौंदर्यीकरण के या एकरा अथी के लेल वार्ड के सेहो अतिरिक्त बजट के अपेक्षा छै। एकदम एकदम जरूरी छै। निगरानी वार्ड के भेलै जी। हम खास कऽ मिथिलेश जी छथिन एहिठाम, हम बहसमे नहि पड़ऽ चाहै छी, लेकिन एकर इतिहास केना छै जे चूँकि एहि पोखरिके जे यदि कहबै छठि पूजाके अहाँ शुरुएसँ छलियै, तऽ एकर इतिहास केहन छै? देखल जाय बहुत बढ़िआँ बात। इतिहास पोखरिके जे कहबै तऽ की कहलहुँ जे मतलब एकरा पूजा कयल जाइ छलैए पहिले, नगरपालिकासँ नहि अबै छलैए एहिमे सहयोग, ओहि हिसाबसँ वार्ड स्तरसँ जे होइ छलैए, एक 10टा लेबर 5टा लेबर हरेक किसिमसँ अहाँके एहिमे लगायल जाइ छलैए। बहुत बढ़िआँ अखने अध्यक्ष जी कहला है जे एहि विषयमे अखने हिनके समितिमे एहिठामके सभासद दीपेंद्र ठाकुर जीके बजेने रहथिन, ओहिमे हमहूँ रही, और ओ हुनके सामनेमे कहल गेल छै जे वार्ड अध्यक्ष जी एहि पोखरिके घाटके लेल जे मतलब हमरा लग बराबर धकधकाला जे कि हम एहिमे 25 लाख रुपैआ धयने छी रेलिंग लगाबऽके लेल, सब किछु करऽके लेल। अहाँके वार्डमे बजट छै? मतलब प्रदेशमे राखल गेल। प्रदेशमे, हम अपन काज स्तरसँ जगह जगह मांग तऽ कऽ रहल छी, हुनका हुनके समितिमे बजा कऽ कहल गेल छी जे एहि बेर हम ई काज करब, तऽ माध्यम के तऽ जगह जगह माध्यम के, और रहि गेला जे आरोप प्रत्यारोप तऽ होइते रहै छै। अच्छा ठीके छै। अहाँके उपस्थितिमे दीपेंद्र ठाकुरके ई कहलखिन आ ओ अथियो केलखिन, तऽ ई तऽ काज तऽ भऽ रहल छै। नहि, हम अपनेके बता रहल छी, हुनका कार्यकालके अब 2 सालके लमसम, दू चरणके आब लमसम लमसम लास्ट स्टेजमे छै। वहाँ सभासद जी भी आयल छलै, तऽ ओ ओकर देन छलै अहाँके हमर सबके निर्देशन कमिटीके राम बाबू शाह, उनका अगुवाई उनका बुलायल गेलै, उनका ई भी देखायल गेलै कि हाँ उनका पोखरिके भी देख दियल जाय कहिके। हाँ, तो उनका मुँह से निकललै कि ठीक है हम 25 लाख रुपया ई बाजीके बजटमे हम राखि देबै कहिके। ई वार्ड अध्यक्ष से कोनो प्रयत्न नहि भेलै? ना ना ना, ई गलत गलत उमर। अहाँके एगो चीज बता रहल छी, जानकी मंदिर से लऽ के पलटी माई मंदिर देवी चौक अहाँ देख रहल छियै, अगर अहाँके यात्रु अगर कोनो टूरिस्ट चलि आयत कि सर हमको पानी पीना है, तो कल के व्यवस्थापन हमरा एकोटा देखा दू, यहाँ से लगे जानकी मंदिर ओहि सोनरपट्टी के टर्निंग तक हमरा देखा दू, कहाँ अहाँ पानी पिलबै, घर से पानी ला के देबै तभी पिया सकै छी, न तऽ वार्ड स्थानीय निकाय से एगो पानी के व्यवस्थापन नहि छै अहाँके जानकी चौक पर। कते बड़का विडम्बना छै जानकी चौक के बात हम कर रहल छी। कते कते बड़का विडम्बना छै, एगो कल के व्यवस्थापन नहि छै यहाँ पर, अगर 10 गो यात्री चलै छै पार्किंग यहाँ लगै छै। अच्छा अध्यक्ष जी, हम सब जे छै से खास कऽ छठि पूजा एखन भऽ रहल छै, एखन आरोप प्रत्यारोपमे जायब तऽ एते बड़का उत्सव प्रभावित भऽ जेतै। एकरा और जे छै से काज सब की सब भऽ रहल छै तब से कहू। छठ पूजा के लागि हम अहाँके बताइए देली कि हम जे भी व्यवस्थापन हमर सबके छै, टेंट से लऽके पंडाल से लऽके लाइट बत्ती से लऽके सुरक्षा समिति से हिसाब से पूर्ण साल से बेहतर अहाँके ई बाजी देखेला मिलत। और ओनाहिते जनकपुरमे सबसे ज्यादा अगर सजल बजल रहै छै तऽ अपन सबके अरगजा रहै छै। अच्छा, ई केना मैनेज करै छियै? चूँकि अहाँ सब तऽ अथियो नहि, पैसो नहि ओना लै छियै, तऽ ई केना मैनेज करै छियै? ई मैनेज के लागि शुरू से ही हमर सबके समिति के अरगज सब जे छै ने, जे दाता एगो फिक्स आयल छै कि फलाना दाता एते रकम कुछ ने कुछ देबे करथिन, फलाना के ओकरे डोर टू डोर आज तक हमसब ओ दाता सबके हम धन्यवाद देला चाहै छी। कते दाता गोप्य भी छै, कते दाता ओपन भी छै, ओ धन्यवाद देला चाहै छी दाता के। आ प्लस 2 वर्ष से हम हिनका स्टार्ट कऽ देल छी, कैला तऽ दाता अब ओहन अवस्था जनकपुर के नहि रहि गेलै, व्यापार व्यवस्थापन ओहन नहि रहि गेलै, ताहि लऽ कऽ ई बाजीसँ हमरा सबके घाट शुल्क बाध्यता राखय पड़लै। जी अच्छा, वार्ड अध्यक्ष जी, जे 2040 सालसँ पुरानके अवस्था केना रहै, एहिठाम केना प्रवेश भेलै, ई पूजाके व्यवस्थापन केना शुरू भेलै? अपने चूँकि शुरुएसँ लागल छियै, अपनेके की बुझल अइ? देखल जाय, पहिले ही कहलहुँ अहाँके नहि जे 2040 सालसँ मिथिला सेवा समिति एकरा अग्रता लेलकै और ओहि अग्रता पर एहिठाम चलै छलैए, सब किछु चलै छलैए। जखन जे एहिठाम कोरोनाके समय अयलै तऽ कोरोनाके समयसँ अहाँके चिट्ठाके अथी भार एहिठाम केओ नहि लेबऽवला भेलै, ओहि हिसाबसँ व्यवस्थापन होइ छलै। अच्छा, पहिले तऽ ई घाटो वगैरह नहि छलैए, तऽ ई केना एहिठाम लोक व्यवस्थापन करै छलै, केना पूजा करै छलैए? पूजा अहिना मतलब जे मतलब अथी जगह जगह ओकरा अथी कऽ कऽ व्यवस्था कऽ कऽ मतलब देल जाइ छलैए। पंडाल मिथिला सेवा समिति बिजली बत्ती सब किछु करै छलैए। अखनो अहाँके ओही द्वारा भऽ रहल छै, लेकिन जखन जे चिट्ठाके समस्या खतम भऽ गेलै तब अहाँके व्यक्ति पर, श्रद्धालु व्यक्ति पर अहाँके किछु ने किछु भार देल गेलै, या 10 रुपया होइ या 20 रुपया होइ, ओहि हिसाबसँ देल गेलै। जेनाकि आओर पोखरिमे हजारोके हिसाबमे जाइ छै, लेकिन एहि पोखरिमे अहाँके ओहि हिसाबसँ खर्चके हिसाबसँ कयल जाइ छै। ई अपनेके वार्डके हिसाबसँ यदि बात कयल जाय तऽ ई बड़ा महत्वपूर्ण ई पोखरि छै, चूँकि जानकी मन्दिरसँ नजदीक छै। जहिना तेलहा मरहाके बात भऽ रहल छै, सौन्दर्यीकरण फल्लाँ चिल्लाँके बात, तहिना अरगज्जाके सेहो जरूरी छै। चूँकि छठि पूजासँ जुड़ल छै मिथिला समाज सेवा समिति, हिनकर अध्यक्षो जीके एकटा मांग तऽ जायज छलैए जे एहिपर जे छै सबके ध्यान कंसंट्रेट होबऽ पड़तै, कारण कोनो यात्री जानकी मन्दिरमे अबै छै तऽ गंगा सागर बादमे जाइ छै, सबसँ पहिने अरगज्जामे अबै छै, पैरो धोअके लेल अरगज्जामे अबै छै। आ एकरा लेल जे छै से ओना अपने कहलियै हम जे सभासद जीके या प्रदेश सांसद जीके कहलियै, आओर कि नगर पालिकाके आंतरिक बजट तऽ सेहो हेतै ने, मेयर साहबके सेहो ओहिठाम अहाँके किछु प्रयत्न कयल जा सकै छै ने? देखल जाय, मेयर साहबके जे कहल गेलैए हिनका हुनका बराबर कहल जाइ छै, नहि कहल जाइ छै से नहि छै। सबके बजट एकटा सीमित अनुसार अबै छै आओर नगर स्तरके बजट एकटा सीमित रहै छै, जे नगर स्तरके बजट मतलब हुनका अथी कयल जाइ छै। एहिमे 1 लाख 2 लाख 10 लाखसँ जो पूर्ति होवला नहि छै, एहिमे करोड़ोके बजट एहिमे लागऽवला छै। तऽ जाहि हिसाबसँ लागऽवला छै ओहि हिसाबसँ हमसब कोर्डिनेटेड छी, जगह जगह या प्रदेशमे होइ या संघमे होइ, एहि सबमे या नगर जी। मेयर साहब जे नोचा पोखरि दिस लऽ जाइ छथिन से बजट एक बेर इम्हरो करि देथिन तऽ नहि भऽ सकै छै? आब ओ की कहलहुँ हँ जे नोचा पोखरि लागै छै, एकटा बजट नगर स्तरीय होइ छै, ओ सीमित बजट होइ छै जे हुनकर अपन दायित्वके हिसाबमे होइ छै, जाहिमे अहाँके किछु नहि कहल जा सकै छै। जी, एहिठाम 2-3 टा वार्ड अध्यक्षके खास कऽ 10 भेलै, 3 भेलै, 4 के जरिए जानकी मंदिर के करबै 11 भेलै, 4 अबै छै, 6 अबै छै, ई सबके एकटा कोऑर्डिनेट नहि कयल जा सकै छै। अहाँ सनके एनर्जेटिक व्यक्तिके हमरा तऽ एहिसँ पहिने भेटघाट नहि छलै, नाम तऽ जनै छलियै, नहि प्रयत्न कयल जा सकै छै? अहूँ सब अपना स्तरसँ करबा सकै छी ने हुनका सबके? जी, अपने तऽ एगो सुझाव भी बढ़िआँ देलियै। हम उन्नी दिस फोकस नहि करले छलियै, कैला तऽ हम 10 नंबर वार्डमे अंतर्गत पोखरि पड़ै छै, तऽ एहि लए कऽ हम 10 नंबर वार्डके माध्यम जानकी मंदिर छै आ जानकी मंदिर एरिया में अंतर्गत इहो अबै छै। अबै छै, अबै छै। अब अहाँके सुझाव भी बनिए रहल तऽ ठीक है, तऽ नेक्स्ट नेक्स्ट टाइम में हम अहाँके उनको भी बोलेबै, उनको भी रखबै, सुझाव सलाह लेबै आ उनका हिसाब से हम चलैके कोशिश करबै। लेकिन एगो चीज हम अहाँ सबके माध्यम से, न्यूज़ के माध्यम से कहला चाहब, या उ जानकी मंदिर हो या 10 नंबर वार्ड अध्यक्ष हो या स्थानीय व्यक्ति यहाँ के जे अपने आपके हम समाज सेवी कहै छी, कमती में एक चोटी नजर डालो। हॉस्पिटल से अगर वहाँ पर पार्किंग अगर बस रोकै है, वो अगर यहाँ पर अगर जानकी मंदिर आबैत आबैत अगर ओकर प्यास लग जाए तो एगो कल के व्यवस्थापन नहीं दै छै, एगो पानी पिए के एगो फिल्टर के व्यवस्थापन नहीं देले छी। कते बड़का दुर्भाग्य है अहाँके जनकपुरवासी के कि एगो यात्री के एगो पानी नहीं पिला सकै छै स्थानीय सरकार या स्थानीय निकाय या स्थानीय व्यापारी। हम ई दुगो सब मात्र ओहिके लेल की नगरपालिके के प्रयत्न करऽ पड़तै? आओर निकाय सब नहि छै, ओ सब ओहो सब नहि तकै छै? नहि नहि नहि, नगरपालिका भी कऽ सकै छै व्यक्ति। जब हम यहाँ पर अहाँके बता रहल छी, हम छठि करे लागि 6 लाख 7 लाख रुपया अब हाथ जोड़िके हम मांगि सकै छी छठि पूजाके लिए 1000 व्यक्तिके लागि, तऽ 10,000 आदमी रहत ओकरा पानी पियाबऽ नहि कह सकै छी। आब अगाडि तऽ हमरा बढ़े पड़तै। हम अहाँके कथी कहली, छठि के बाद हम वार्ड में मोर्चा डाले के शुरू करब। एहिके बाद हमर ई जब से ई समिति 42 लाख रुपया के जानकी चौकी भवन में बना सके हाथ फैला के लॉकडाउन में, तो एगो दूगो कॉल नहीं करवा सके है? करवा सके। कहला तऽ ई समिति के नाम है मिथिला समाज समिति है न तऽ अच्छा, व्यक्ति मिथिला विशेष के समाज नाम। सेवा समिति के तऽ बड़ा ऐतिहासिक अथी छै। जहिया अहाँके लाश नहि अथी करै छलै जी, जी, तहिया जी, अहाँ तहिया करै छलै। लावारिस लाश हँ, उठाबे के एखन की एखन ई संस्था की सब कऽ रहल छै? अखन अहाँके संस्था भी विगतमे अभी कोनो कार्यक्रम नहि छै संस्थाके। हम 3 साल 3 कार्यकाल हमर भऽ गेल। छठि पूजा भऽ गेल अहाँके, दसैँ, दसैँके छठि पूजा भऽ गेल, आ अथी दसैँके चैत महीनाके, चैत महीनाके भऽ गेल आ ई दसैँ भऽ गेल। ओहिके बाद अहाँके कार्यक्रम एगो अहाँके बियाह पंचमीमे निःशुल्क भोजन हमर सबके कार्यक्रम 4 सालसँ कंटिन्यू चलि रहल थपमे ओ भऽ गेल अहाँके। आओर आब प्लस अहाँके ई कार्यक्रममे अहाँके जानकी चौकी प्रहरी चौकी बनाबैमे हमरा सबके 2-2.5 साल लागि गेल। हमरा सबके चौकी बनबैमे 2.5 साल लागि गेल। आब आगे वाला दिन में हमरा सबके आब एगो एगो निर्माण करे के बात करै छै कि पलटी माई मंदिर एगो भव्य एगो निर्माण करी। बस एगो ई हवा। आब एगो चीज सबसे बड़ा प्लस हम ओते दिन से ग्रहण कर रहल छी कि पानी के व्यवस्थापन केना होतै, ओहि पर हम ज्यादा फोकस जी। पानि के व्यवस्थापन के एकटा जनता के दृष्टिसँ हिनकर मांग छै जे एहिठाम जे छै से हुअ पड़लै। आ चूँकि अपने तऽ कएटा कलो सब गड़ेलियै, तऽ किया नहि जे छै से जानकी मंदिर के आसपासमे गड़ायल जाय? बहुत बढ़िआँ सवाल छै। देखल जाय हुनके नजर नहि, हमरो नजर अइ। हँ हँ एहिठाम बराबर मतलब इएह एहिठाम कल गड़बबैत रही 400-500 फीटके, ओ विफल भेलै। रघुपतिके बगलमे सेहो गड़बबैत रही, ओहोठाम विफल भेलै। फिलहाल नगर पालिके द्वारा अहाँके मिथिले सेवा समितिमे कल गड़ेलै 400-450 फीटके, लेकिन ओहो विफल भेलै। तऽ कोन अवस्थासँ केना की कयल जेतै? आब रहि गेलै जे व्यवस्था करऽके जगह जगह एहि कात कल गड़ल छै, कल मतलब आगुएमे छै कल, नगर पालिके गाड़ेने छै, ओहूठाम कल अखनो छैहे, गाड़ले छै। लेकिन एहिठाम हिनकर कहब छै जे जानकी मंदिर से निकलऽ वाला के सीधे देख जाओ, बाहर के लोग कतऽ तक देगा? हम उहे बात पर आबि रहल छी, जानकी मंदिर के आगुए में कल नहि। अच्छा, हाँ, हाँ। कतौ नहि छै, ओ नहि भेल विफल, नहि भेल ये सफल। अहाँके ओहूठाम गड़ाबऽ के अथी करै रही जे कि मतलब ओहिठाम अहाँके सफल नहि भऽ सकलै, नहि भेलै अहाँके मतलब जगह की कारणसँ नहि भऽ रहल छै जेकि ओहूठाम गड़ायल रहै, ओहूठाम अहाँके पानिके अवस्था मने पानि वाटर अध्यक्ष जी, भेला के कारण- प्राइवेट वाला सब गाड़ि लै छै, सरकारी वाला में लफड़ा छै, से भऽ सकै छै। अब कतौ नहि भऽ रहल छै, अब नहि भऽ रहल छै केला तऽ मिथिले सेवा समिति के दसई बखत में देल गेल रहै जे अहाँ कते कल गड़बायब, जते फीट गड़बा लिअ, 450 होई, 500 होई, गाड़ल छी वा देख लियौ जे कि सफल नहि भऽ सकलै। आब की कयल जाय, व्यवस्था ओहिके लागल छै। दर्शक मित्र, जखन अहाँके कलके विषयमे एते चर्चा भइए गेल तऽ हमसब कल देखबै छी। एहिठाम कल गाड़ल छलैए, आ एखन तऽ केरा सब देखा रहल छै एहिठाम, लेकिन एहि बीचेमे अहाँके कल गाड़ल छलैए, आ जाहिठाम अहाँके कल लग जे छै से पानि नहि एलै, पानि नहि अयलाके बाद ओकरा बन्द कऽ देल गेलै। आ एहिठाम एखन केरा सब देखा रहल छै, केराके बीचमे एहिठाम कल छलै। दोसर बात तऽ गन्दाके बात एलैए, तऽ गन्दा देख सकै छी दर्शकबिन। एहिठाम हम कैमरामैनके कहबै जे कोन ठाम छै, एहिठाम ई केराके अथी सब छै, कतबो सफाइ करतै तऽ नहि हेतै, जे आदमी अहाँके गन्दा कऽ देबै तऽ सफा केना हेतै? एहिठाम एखन देखल जाउ जे केरा आबि रहल छै, आ ओ केराके जे छै डपोर सब एहिठाम अहाँके गन्दा कऽ रहल छै। कतबो सफाइ करतै तऽ अहाँके केना सम्भव हेतै जे अहाँके सफा भऽ सकतै? आ ई दिन भरि अहाँके कोनो ने कोनो सामान सब अबिते रहै छै, आ ओ सामान सङ्गे सङ्गे गन्दा होइ छै। ई सफा करऽके दायित्व केकर छै? नगरपालिकाके छै कि जनताके छै कि व्यापारीके छै? ताहिपर एक बेर बहस करब बहुत आवश्यक छै। अध्यक्ष जी दोसरे बात कहि देलखिन अहाँके अपने कॉलेज। हाँ, उनका अपने सवा उनका अपने कथी कहल गेलखिन कि हम ओतहु गाड़लियै, ओतहु गाड़लियै, ओतहु गाड़लियै, ओतहु गाड़लियै, सक्सेस नहि भेलै। कि अहाँ ओकर विकल्प खोजली? ओकर बोरिंगके व्यवस्थापन कऽ सकै छलियै। एगो फर्स्ट क्लास एगो अगर मरबामे बोरिंग गाड़ि दैत रहै, ओकर प्लांटेशन बाहर कऽ दैत रहै फिल्टर डालिके, तऽ सारा यात्रीके सहज भऽ जेतै ने, गोड़ धोइसँ लऽ कऽ मुँह पानि पियैसँ लऽ कऽ ओते पैसा चारि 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 जगह जे अहाँ पैसा जे डैमेज कर लिअ, ओ पैसाके रकम रकम बन्द जोड़ियौ तऽ ओतेमे तऽ अहाँके एगो बोरिंग भऽ जाइ छै। तू बोरिंग किया नहि गाड़लियै? अहाँ ओकर विकल्पमे केला नहि गेली कि तीन जगह के तीन जगह कमीशन पीरियड के हिसाब से अहाँ चलि गेली? एहि तऽ बोरिंग बनि गेलै। मरबामे तऽ एहिठामके युवे सब ने अहाँके रोकि नहि, देलकै। मरबा में नहीं, मरबा के पछाड़ी ग्वाल तोड़े के लागि युवा रोकि देलखिन। अहाँ मरबा के भीतर में कोनो भी जगह पर रखि सकै छी, या तऽ कोनो भी रोड पर अहाँ कऽ सकै छी। अगर कल गाड़े के है, अगर व्यवस्थापन नहीं भऽ रहल छै, अगर बोरिंगे गाड़े के अगर बात अगर होतै तऽ हमरा नहीं बुझाय कि कोनो स्थानीय कहतै कि पानि पियके लागि हम जगह नहीं एतऽ गड़े देबै। केकरो जगह नहीं, निजी व्यक्तिगत ना है, लेकिन अहाँ कोनो एहन जगह पर पहुँचे जा रहल छी जे जगह पर विवादी छै, जे जगह पर रोड है, जे जगह पर टर्निंग है, अहाँ ओहि जगह पर जाइ छी कल गाड़े ला तऽ अहाँके के गाड़े देत? स्वाभाविक नहीं गाड़े देत ना। जे जगह पर जरूरी है ओ जगह पर अहाँ कल नहीं गाड़ल छी, जे जगह पर जरूरी नहीं ओ जगह पर जाके अहाँ कल गाड़ रहल छी, कथी देखाबै लए चाहै छी अहाँ? अहाँ मॉर्निंग आवर में आके देखियो, जानकी चौक एगो हब है, टूरिज्म के हब है के आ विश्व समुदाय सूची में लऽ जाके जहाँ तक बात करल छी, मॉर्निंग में आके देखो तऽ कते कचरा रहै छै। अपने आके देखो ने मॉर्निंग में कते कचरा रहै छै। लेकिन जानकी मंदिर नहि सफाइ भऽ सकै छै तऽ जनकपुर आओर की अब की होतै? अहाँ ओहि तऽ ओहिके लेल जे छै से छठिके प्रतीक्षा भऽ रहल छै, छठिके बाद करबै ई अभियान सब। हाँ, हाँ, छठि के बाद एकदम 100% हम 10 नंबर वार्ड के अभियान हमर सबके शुरू भऽ गेल। लमसम लमसम मतलब कार्यविधि भी हमर सबके समिति के मापदंड बनि चुकल है। आ देखियौ केना होइ छै। अध्यक्ष जी, ई तऽ बड़का बात कहि देले जे आब नहि, नहि, अपने सबके जनता के अंदर ओ अधिकार छै। अच्छा। जनता के जौं अगर नहि अथी भऽ रहल छै तऽ ओ अधिकार लेबऽ के छै। अच्छा, ई सफाई के लेल तऽ कहै छलै मेयर साहब फर्स्टे अथीमे बैठकमे प्रवेश केलखिन आ ओ एकटा केलखिन जे प्रत्येक वार्डमे ट्रैक्टर देबै आ आओर काज करेबै, आ ओ सब प्रयत्न काज नहि भऽ रहल बहुत छै। बढ़िआँ मतलब कहलखिन हँ, एहिठाम गन्दगी होइ छै, अहाँ हिनकासँ जे लऽ रहल छी तऽ एहिठाम प्रत्येक दोकानदारसँ लिअ। अच्छा। एहिठाम पूरा 10 नंबर वार्डसँ जनतासँ लिअ हाँ। कि सफाइ होइ छै कि नहि होइ छै। अच्छा। जौं अगर होइ छै तऽ हुनकर कहावतमे जे किछु बदनियत छै। अच्छा। एहिमे हम किछु नहि कह सकै। अच्छा। मतलब अहाँ हिनकासँ जे लऽ रहल छी ठीक छै, अहाँ प्रत्येक जनतासँ लिअ, वार्ड एहिठाम दोकानदार छै तिनकासँ लिअ, गन्दगी उठै छै कि नहि उठै छै, प्रत्येक दिन उठै छै कि नहि उठै छै। नहि जे कहता तब अहाँ हमरा अथी कहू। हँ, अहाँ प्रत्येक वार्डमे घुमि घुमि कऽ कहू, पूछू अहाँ अखने। ई बात हमर कहै के मतलब हाँ, की छलै? समय के हेरा फेरी यहाँ से। हाँ। यात्री अहाँ ला 12 बजे तक अभी पूजा करके घरे चलि आए, अहाँ आबे ट्रैक्टर लके 12 बजे गंदगी उठा ले तो गंदगी तो उठले अहाँके, लेकिन समय विपरीत उठले ने अहाँके। मने अपने के कहबै जे भोरे उठक चाही। भोरे उठे चाहे कि जे यात्री अहाँके हब में अभी ओ हब देखे लागी, अहाँके मंदिर सर सफाई देखे लागी। सबसँ जनतासँ लियौ। अच्छा, जी। अहाँ जनता सबसँ सबसँ लियौ। जी, हम एहिठाम आओर अहाँके जनता सबसँ लिअ, पूछू। आओर व्यक्ति सब छथि, हम कहबै जे एहिठाम सफाई के की अहाँ सबके मांग अइ? भाईजी, सफाई के लागी ने तऽ देखियौ, एते दूर में छी तऽ हमही दोकानदार सब गंदा करै छियै, हमही करै छियै। ओरी पोरी के जते या एगो फोड़ फेंके के व्यवस्था नहीं केकरो घर में, केकरो 2 दूर में घर है तऽ केकरो 4 दूर में, ओ अपन फोड़ कतऽ फेंकैया, रोड पर लाके फेंकैया। तऽ रोड पर लाके फेंकी तऽ टोटल तऽ गंदा फेंकै है। मतलब जाके जब लेट भेलक सेट भेलक, नगर पालिका वाला आके फेंकलक, बड़ बढ़िया बात है, लऽ के चलि गेलक। हम सब छी जते दोकानदार है तऽ आइयो गुण के दोकानदार है, बाहर के दोकानदार तऽ नहीं आयल है। आ दोकान जे सफाई करते तऽ वार्ड सदस्य सही से मतलब ओ गाड़ी पठेतै, ट्रैक्टर लऽ के फेंका देतै, ओरी पोरी के सब फोड़ लबी ला के फेंक देलक। आ नाम ले गेल केकर, दोकानदार के ले गेलक। दोकानदार के ले गेलक तऽ बड़ नीक बात है, दोकानदार रहै तऽ ओ अपन तऽ सफाई कऽ के चले, ओ बड़ नीक बात भेलक। एते दूर में कहलियै छठि पूजा लागी ने जते लोक टिकट कटा के पैसा लै छलैया, अहाँके गाड़ी जे लगै छलक ने तऽ गाड़ी लगा लगा के पैसा उसलायल जाइ छलैया, आ सब जा जाके तब जाके छठि पूजा होइ छलै। ओहिके बाद कोनो दाता आयल तऽ की कहलक, हमरे नाम के पोस्टर होइके चाही, तऽ ओ अपन व्यक्तिगत जाके अपन पोस्टर चलबा के लगा लेलक। लेकिन आइ तक ला मिथिला सेवा समिति में कहियो लोक के नहि लेलकै, मतलब टोटल कोई के ओसैल के लेलकै, लेकिन केओ जे कहलकै व्यक्तिगत करबी से नहि। आ एहिसँ पहिले जते बूढ़ा बूढ़ी रहलै एते बढ़िया व्यवस्था रहलै से की कहू ग। एखने खराब भऽ गेलै? आँय? एखन खराब भऽ एखन गेलै? खराब नहि भेलै, लेकिन अभी तक के ने व्यवस्था के वाला बात नहि है। हाँ जी। बुझलियै ने? हम आओर एक गोटे के देख रहल छियनि, अपने एहि कात आयल जाउ। अपने के शुभ नाम की भेलै? हमर नाम लक्ष्मी नारायण झा। लक्ष्मी नारायण जी, अहाँ जे छै से की कहबै जे कहलखिन हेँ मिथिलेश जी जे जनतेसँ पूछि लियौ जे सफाइ होइ छै कि नहि? सर, सफाइ तऽ टाइम पर होइ छै। टाइम पर होइ छै? टाइम मने जखन ओकर टाइम छै 7 बजे, जेना 7 बजे ट्रैक्टर अबै अबै छै। छै ट्रैक्टर आ सब लऽ कऽ अभी चलि अहाँके मिथिला समाज सेवा समितिके अध्यक्ष जीके कहब छै, जखन लोक अबै छै बाजारमे जानकी मन्दिरमे दर्शन करऽ, ताहिसँ पहिने यदि सफा भऽ जेतै तऽ एकटा सकारात्मक सन्देश जेतै। ओ तऽ आरो बढ़िआँ बात छै। हाँ। यदि पहिने भऽ जाय कल के व्यवस्था तऽ आरो बढ़िआँ बात छै। हाँ। लेकिन एहिठाम सब कहू ओहि सफाइसँ बेसी जरूरी ओ पानि वाला जे कहलखिन हेँ, हाँ, हाँ। ओ पानी के समस्या एकदम बहुत जरूरी बड़का। छै। पानि के, जी, पानि के। पानी बहुत, देखियौ, हम लोग कहती ई अपना तो हम होटल करै छी, नाश्ता बेचै छी, हम अगर आइ हटा देती ने केला सफाई होती तऽ हमरो हटि जेतै, नहि दिक्कत है, हमरा एते लुरि रहबै कतहु बेच के खा लेब, है ना। लेकिन सफाई तऽ होती तऽ सब ला होती, नहीं होती नहीं होते। लेकिन एगो कल के जे है तऽ पानी हम डराम है दै छी, डराम में पानी भर के रखै छी लोक के लागी, स्टाफ पर दू दू के अपना खाय के औकात नहीं हवे, लेकिन पानी भरवावे के लागी हम औकात के लागी पानी रखै छी स्टाफ के, बुझली ना। लोक के पानी पियाबै छी, हम अपने मिनरल वाटर पानी पियै छी। जी, अपने कथी अब ऐसे कहबै? बड़का कल बात के कथी? बहुत जरूरी छै एहि एरियामे। कल के बहुत जरूरी छै ने? बहुत। आ हमरा बुझाइए वार्ड के जे बैठक वगैरह होइ छै ताहिमे ई बात सब कते उठै छै। एक गोटे के हम आओर देखै छी, अहाँके की नाम भेलै? हमर रंजीत भगत। रंजीत जी, अहाँ की कहलियै जे कल के? हाँ। एहि जे कल पोखरी पर दूगो होइ चाहे, एगो पलटी माय के जगह पर, एगो एहि पोखरी पर। एहि पोखरी पर पहिला कल रहै तऽ ओहि जगह पर दोकान होइ छै, ओहि जगह पर दोकान होइ छै तऽ वार्ड अध्यक्ष के हुनका ओहि जगह कल गड़बाबऽ चाही। ओ रघुपति लग दू दू गो कल गड़ा दै छै, ओ तऽ कोनो काम के नहि छै। ओहि साइड में पड़ल छै कल, ओहि जगह कोइ नहि यूज करै छै। एगो कल ओहि मंदिर के ठान पर, मंदिर नहि धोआइ छै पानी बिना। तऽ ओहि जे कल रहनाइ जरूरी छै। एगो कल पोखरी पर, जते पीपर गाछी पर यात्री सब अबै छै तऽ ओकरा बैठे के लागी पानी खोजैत रही, तऽ एगो कल ओहू जे रहली तहन दोकान ओहि जे होइ छै। लेकिन अध्यक्ष जी कहलखिन एकटा बात जे एहिठाम एके मिनट, अध्यक्ष जी कहलखिन हेँ जे हम तऽ 2-3 टा कल गाड़लियै लेकिन ओ सफले नहि भऽ रहल छै। जी नहि नहि, ई गलती बात छै। सही ओहिमे पीछा ओहिमे करती तऽ तब होती, ओ ऊपरे ऊपरे कऽ देलकै चलि गेली से नहि होतै। पहिलो पानी अबै तले ओ तऽ एस्टीमेट हेतै ने, पहिने से एस्टीमेट हेतै ने जे 400 फीट गाड़ऽके छै या 500 फीट गाड़ऽके छै, ऊपरे ऊपरे केना गाड़ि देतै तहन तऽ? ओते फीट गड़ल की ठीक छै, पहिलो पानी अबै तले ओहि जगह से, ओहि जगह पर पानी अपने आप केना बंद भऽ जेतै जब ओहि मंदिर एते साल से। जी कथी कहलियै अहाँ? कहलियै अगर वार्ड में से होती तो होते आ नहीं होते तो जते दुकानदार छी ना तो हम सब गाड़ि के देखबा देब अहाँ सबके। अच्छा, गाड़ि के देखा देब। हाँ, हाँ। चंदा उठा के गाड़ि के देखा देब। पर्सनल हम 20,000 रुपया देबे आ गाड़ी में रख के, हमरा औकात नहीं आबे, हम लोग से मांग के खाई छी, लेकिन हम 20,000 रुपया रख के टोटल से भीख मांग के आ कल गरबा के देखा देब। जी अध्यक्ष जी, एहिठाम पानि के एहि प्रकार से समस्या छै जे नाश्ता बेचऽ वाली कहै छै जे हम भीखो मांगि कऽ जे छै से गाड़ि देब, एहिठाम एहन विकराल समस्या। देखियौ एहिठाम जतेक ओ जतऽ कहै छथि ओहिठाम 10 डेग मात्र छै, अपनेके अनुगमन कयल जाय इएह लऽ कऽ जे ओहिठाम कल गड़ायल यऽ, 10 दिन नहि भेल यऽ। अच्छा, 4.5 10 दिन दशमियो के पूजा भेलै, लेकिन ओ सक्सेसफुल नहि भेलै। 500 450 500 जी। एहिठाम अहाँके मिथिला समाज सेवा समितिके अध्यक्ष जी कथी कहलियै अपने? ओ जे कह रहल छी ने सक्सेस नहि भऽ रहल, हमहूँ कह रहल छी सक्सेस नहि भऽ रहल, ओ अपना मुँह से खुद सका रहल छथिन कि हम 4 गो 5 गो कर गेली सक्सेस नहि भेलै, लेकिन अहाँ एकर विकल्प के जगह पर गेली नहि गेली, अहाँ कॉले के पछाड़ी रहि गेली। विकल्प की छै? बोर्डिंग। बोर्डिंग विकल्प छै यहाँ पर, दोसर उपाय नहि। तऽ 4 टा 5 टा बोर्डिंग तऽ नहि भऽ सकै छै एकटा? हाँ, एगो अहाँ बोर्डिंग कंटिन्यूअसली दऽ दियौ तऽ पानी 24 आवर्स रहतै। पोखरो में पानि जा सकै छै। पोखरो में पानि जा सकै छै, ओहिसँ की बतै क्लियर के भी प्रॉब्लम नहीं आले, पानी के व्यवस्थापन 24 आवर आ गेलै। एगो जानकी मंदिर के फ्रंट पर दे दिया, मरबा गेट पर दे दिया, कोना पर दे दिया, कोना पर दे दिया, कम से कम यात्रू आते तऽ कतऽ पानी पिए के रात के 12 बजे ओकरा अगर प्यास लग जाए तऽ हमरा नहीं बुझाइ कि जी। खास कऽ हमसब तऽ एतऽ छठि पूजा के रिपोर्टिंग कर रहल छलियै, लेकिन एतऽ पानि के समस्या हम अपने के जहाँ तक कहलखिन अभी घड़ी के टाइम कते बज रहल अपने घड़ी बताओ, 10:30। एक चोटी कैमरा के मूव करू तऽ देखू तऽ कतऽ कचरा छै, कचरा उठि गेलै, किनका कैमरा मूव कऽ देल जाय किनका प्लीज। कहबै तऽ कैमरामैन के जे देखा दियौ। अहाँके एक मिनट देखू तऽ बहुत सफाई के अवस्था में छै, देखू तऽ कैमरा मूव करल जाय, देखियौ 7 बजे उठि गेलै। लेकिन एना छै 7 बजे नहि उठलैए, लेकिन एहनो छै अहाँके गन्दा तऽ जे छै से एहिठामके लोक कऽ दै छै ने गन्दा, सफा भऽ गेलाके बाद जखन गाड़ी चलि गेल ताहिके बाद दाइ अहाँके लगै कि अभीके गन्दा छै कि 2 दिन पहिले के गन्दा? तऽ जखन गाड़ी अच्छा केना बुझाइ अहाँ सबके पहिले के छै ने गन्दा? तऽ गाड़ी आयल छलै कि नहि? जखन गाड़ी आयल छलैए तऽ ई वार्डे अध्यक्ष के दायित्व छै जे ओ गाड़ी पर चढ़ाबऽ के कि जनता के सोच है? देखियौ सबसे बड़का बात कहती जे स्थानीय है जहाँ पर अगर अहाँके कूड़ा लगै है, जहाँ पर उठाबे वाला बात है, ट्रैक्टर आयल एक जगह कोनो सीमित जगह पर उठेलक आ सीधे लग के भागि गेल, और जगह पर कतऽ रोड पर लगल है ओकरा उठाबे के। मिथिला समाज समाज समिति के अध्यक्ष जी के एहिमे की योगदान छै? ओहो अहाँके दबाव दऽ सकै छै ने? नहि तऽ एकदम दबाव तऽ हम कऽ रहल छी ने अहाँके कि बस छठि बीते दियौ, अहाँके ई जानकी चौक के जिम्मेवारी हम लऽ रहल छी सफाई के। सफाई के एहिसँ तऽ बढ़िए भेलै। बहुत बढ़िया बात कहलखिन हँ कि ट्रैक्टर अहाँके ट्रैक्टर आयल छलैए, टीफर स्काईवेटर आयल छलैए, अखन ओ देख लियौ अखन जे ओ ट्रक खसि पड़ि रहल छै केरा वाला, अब ओकरा से की कतेक डील केने होते एहिठामका स्थानीय केने होते या क्लब केने होते, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि। क्लबो करै छै डील? अभी अभी एहिमे हम आब नहि जा चाहै छी। क्लबो केने होते या समितियो केने होते डील, लेकिन ओ केरा के घौर बिक्री भऽ जेतै। डपौर उठाबऽ के लेल एक टिप डपौर अखने मतलब उठवा कऽ पठेलियै। आब रहि गेलै ई कचरा देखेला हा, 7:30 बजे अहाँके बाहरल गेलियै, ई देख लियौ अखनो झाड़ू लागले छै आ ओ ओहिठाम गोलियायल गेलियै, एतै ट्रैक्टर उठा कऽ लऽ जेतै। आ नहि विश्वास लगी तऽ अखनो अहाँके जहाँ से उठा कऽ लऽ गेलियै ओहिठाम आधा घंटा के बाद में ओहिठाम कचरा रहै छै, नहि रहै छै। एहि जगह पर अध्यक्ष जी झाड़ू लै गेलै, सफाई भऽ चुकल है, अपना के हिसाब से सफाई भऽ चुकल है कहल जाओ। नहि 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 कहू ना अहाँ। ओ अध्यक्ष जी केना बुझाइ अब अहाँके ई सफाई भऽ रहल है? दाइ अहाँके कहलकै कि घाट हम सफाई कऽ के अभी तुरन्ते गेलियै, किनका हटता? हाँ कैमरामैन के कहबै जे ई सफाई देखा दो। देखा दे गोबर देख लिअ हाँ। उ कुर्सी के पछाड़ी देख लिअ उ तो गोलिया के अब एना छै, एना छै ई सफाई के मतलब कथी कि हाँ। नेतृत्व करता जी। अगर अहाँ ई- वास्तव ई में नगर अगर वो अहाँ घाट सफाई करे ला अलिए एक चूरी समय नहीं कमती में समिति के आदमी के कहली तीर हम सफाई कर किनका अपनो सब चल जाओ अपनो सब भिड़ल जाओ उ तो खड़ा एहिमे एहिमे एकटा जी हम अध्यक्ष जी हमरा केना लगैया वार्ड अध्यक्ष जी हिसाब में हम नहि जाय चाहै छी जी पूजा हरेक साल नहि 40 बरससँ भऽ रहल छै आओर नगर पालिका द्वारा जे होइ छै से वार्डा स्तरसँ जे होइ छै प्रक्रिया कानूनी प्रक्रिया ओहि अनुसार हमसब करऽके लेल चाहि रहल छी। ओहिमे हमरासँ जे सहयोग होतै से हम से करबै, करबै। बाँकी हम लागल छी, बुझलियै। आओर आरोप प्रत्यारोपके लेल जनताके अधिकार जी, जनताके अधिकार छै। आब हमसब अन्तिममे चलि आयल छी अध्यक्ष जी, अन्तिममे चलि आयल छी। एकरा फेर पूजे पर लऽ जाइ छी। पूजा एकदम भव्य रूपसँ जनकपुरके एकदम सबसँ एक नंबर जेना अरगज्जा नाक मारल सागर के जाइ होइ छै। छलियै आ सबके प्रतिष्ठा अहाँ सब मिथिला समाज सेवा समिति रखने छियै। बाहरसँ आबऽ वाला के सबके कहै छै चल एक बेर अरगज्जा देखाबै छी, से माहौल रहतै कि नहि? पोर साल से हम पहले भी कहलिए, पोर से विगत साल से यहाँ के ई बाजी के माहौल, व्यवस्थापक के माहौल से लऽ के डेकोरेशन के माहौल भी अहाँ के एकदम ही अच्छा रमणीय होत की ई बाजी रमणीय। तकर देखा रहल छी संकेत जे दर्शकवृंद एहिठाम अहाँ टेंट वगैरह सब लागल छै। वार्ड अध्यक्षो जी के हम देख रहल छी भोरे से एहिठाम छथिन। अहाँ के अभिभावकीय रोल छै, ई पूरा ई कायम रहतै एकदम। की कहलहुँ हम पहिले ही कहलहुँ, हमसब वार्ड एकटा की होइ छै जेकरा माथ पर भार पड़ै छै ओ अध्यक्ष छथि, हुनका माथ पर भार छै। हमसब कानूनी रूपके अध्यक्ष छी तऽ ओहि हिसाबसँ चलऽ चाहै छी, हरेक प्रक्रियाके हिसाबसँ करऽ चाहै छी। किएक नहि हमहूँ सब पहिले हाथ लऽ कऽ उठबै छलियै, लागल रहै छलियै, अपनेसँ धोबो करै छलियै। आइसँ नहि, हमहूँ एहि समितिके बचपनसँ मतलब सदस्य छी, या प्रत्यक्षके रूपमे या अप्रत्यक्षके रूपमे छी, लागल रहै छलियै। तऽ वार्डा स्तरसँ हम एहिठाम एक आदमीके कहबो केलियै जे एहिमे लेबर लागऽवला 10टा होइ 12टा होइ, हम ओहो बात खोलि रहल छी। अहूसँ पहिले जे एकटा कानूनी रूपके लेबर जे होइ छै ओहि लेबरके हम लगाउ, हम अहाँके ओकर व्यवस्था करबै। मने सफाइमे कोनो कम्प्रोमाइज नहि हेतै, जे कनि मनि छूटल फूटल छै जे अहाँके मिथिला सेवा समितिके अध्यक्ष जी जे देखेलखिन हँ ओ समस्या समाधान करबै एकदम जी। आ दर्शकवृंद लेकिन हँ की कहलहुँ, घाटोक सफाई करऽके लेल हमरा पासमे नगदी नहि छै जे हम 10,000 या 20,000 रुपया देबै समितिके। लेकिन अहाँ लग जे लेबर छै से करतै सब। लेबर उ लगाबो, समिति लगाबो जे, लेकिन कानूनी प्रक्रियासँ छै हमरा सबके जे नगर पालिका द्वारा जे कानूनी प्रक्रिया छै ओहि अनुसार हम करऽके लेल तैयार छी। अध्यक्ष जी अंतमे अपनेके जे वार्ड अध्यक्ष जी कहलखिन हँ ताहि बातके अपने की कहऽ चाहै छी? हम अब हुनका कथी कहना चाहै छी, लेबर उहे तो समिति पेमेंट करते। अच्छा, समिति पेमेंट करते, कते लेबर रहते समिति पेमेंट करते। हमरा समिति में कानून प्रक्रिया नहीं छै, लेकिन दाता तऽ छै, हम दऽ सकै छी। नहि तऽ एहिठाम तऽ अहाँके ओ कहि रहल छथिन जे नहि। पैसा के अभाव नहि होअ देबै। पैसा के अभाव कथी कर रहल छी हम? अहाँ कथी कहल छी? एगो लेबर के लागि 6,000 7,000 में सफाई भऽ जाइ छै। पैसा के अभाव कहीं नहीं करे देबै, लेकिन एगो तीज के लागि 5 लाख रुपया बजट रखै छी, लेकिन एगो छठि पूजा के लागि 10,000 रुपया के बजट समझ नहीं कर सकै छी। अहाँके जब 2 साल कार्यकाल भऽ रहल हबा, ई स्थानीय अहाँके 10 नंबर वार्ड के ई पूजा छठि पूजा घाट पूजा हबा अहाँके, अहाँ वहाँ 10,000 रुपया एगो समिति के नाम पर एगो काटि नहीं सकै छी। लेकिन जितेंद्र जी एना छै, तीज अलग पाबनि छै, छठि अलग पाबनि छै, अहाँ अपन मांग करियौ ने। हम अपन मांग, हम अपन मांग, हम अपन मांग, हम अपन मांग बारम्बार मांग रहल छी। ओ कथी कहथिन कि हमरा जेब से लऽ ले बौआ 1,100 रुपया काटि दे, वार्ड में हमरा पास बजट नहीं, लेकिन ई बाजी हम उनका बजट खोजबे कतऽ है। एकदम एकदम बहुत बढ़िया बात कहला है। हुनका की कहलहुँ जे प्रत्यक्ष रूपसँ मतलब हुनकर मांगके अधिकार छै, आरोप प्रत्यारोप करऽ के एकटा बदनीयत रूपसँ छै। जँ अगर लाखों रुपया तीजमे अगर खर्च भेल होतै 50,000 रुपया तऽ हम गुलामी करबै, लेकिन नियत बदनीयत कऽ कऽ नहि। आब तऽ एते तक कहि देलखिन जे 5 लाख रुपया खर्चा भेल, यदि लाखों रुपया खर्चा भेल हेतै, 1 लाख रुपया खर्चा भेल हेतै तऽ हम अहाँके गुलामी तक के बात केलखिन हँ। जी एकदम। हुनका अगर हुनका छै तऽ हमहूँ ओ चीजके निकायमे जेबै ने, हम देखबै ने कतऽ ना होइ 5 लाख रुपया हुनका 2 काल कार्यकाल। देखऽके बात छै जहाँ तक तऽ मोबाइल में अपने नगर पालिका के अपडेट अबै छै, ओहिठाम देख सकै छथि। कहि रहल छथि सूचना के अधिकार से हम मांगि सकै आम जनता के तऽ छै सूचना के अधिकार, हम कभी भी यहाँ से मांगि सकै छी। अहाँके हमरा बुझाइया जे ई बहस बहुत लंबा भऽ रहल छै, लेकिन हमसब जे घाट पर छी से घाट अहाँके अरगज्जा सर आ मिथिला समाज सेवा समिति जनकपुरके लेल बहुत महत्वपूर्ण काज करैए। एकरा जे उत्सव छै, उत्सवके आओर केना चार चाँद लगाबै। आ जितेंद्र जी सेहो कहलखिन हँ, वार्ड अध्यक्ष जी सेहो कहलखिन हँ, हम सफाइमे कोनो समस्या नहि होबऽ देबै। आ ओ कहलखिन हँ सफाइ सुरक्षा जे जे हेतै एहिठाम श्रद्धालु भक्तजनके जतेक सुविधा दऽ सकै छियै सब हमसब देबऽके लेल प्रयत्न छै। ई एतऽके सौन्दर्यीकरण छै, ई जनकपुरके पहचान छै। आ दर्शकबिन, हमसब जे देख रहल छी गंगा सागरके सजाबऽके काज एकदम युद्ध स्तरमे चलि रहल छै आ ई क्रम जारिए रहतै। आ हमसब बेर बेर कोनो कोनो पोखरि पर अबैत रहब आ अपने सबके ओहिठामके समस्या, ओहिठामके जे सौन्दर्यीकरण छै से देखबैत रहब मॉडल खबरसँ। आ पुनः अपने दुनू गोटेके धन्यवाद संग अपनोके भी धन्यवाद, अपने यहाँ मौका देली हमरा दू शब्द रखैके लागि। हाँ, हाँ। ओहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। जी अध्यक्ष जी, अपनाहुके धन्यवाद। अपनहुके धन्यवाद और सम्पूर्ण वार्डवासी नगरवासीमे छठि पूजाके शुभकामना दैत हम अपन आ मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।